लोल बड चलै है, बुझले कि ना? लोल पकड़ के चीर देबो पक दबो। जो घर जो बेटी जाती जे खाना बनवाने का ध्यान नहीं, जो दाल चढ़ल जो। हाँ गए बच्चा छी हम, जो ना बाप खेलेबे कलको तहु खेलै है। जो देखी दीदी वो ना ना कथी भेल? की भेल? गया अभी 100 रुपया लगा कथी करते रहे? चाउमीन खाइ जेबै। गे कोन पेट में खेबे गई सुख नहीं गे दम ने दुर्गा पा दे मुर्गा। आगे लगले एक छिपा भात खेलकै, साँझ में कहलकै माय गे मेला में से समोसा ले, समोसा खेलकै, तब काकी भर कुर्रा मुर्रा खेलकै। आब कोन पेट में खतै गे? गे जो ना काल्हि थोड़ा खेबै हम से, जो ना कोना तो जो ना बाप बुझ ना दूगो गाय दऽ देबै तऽ सब कहत ना तू के करिए गोर खरही। चल हाँ, तऽ केना जे है से बात बुझ गे, केना में जाय है नेपाली पैसा। गे बौआ, गे बौआ, नेपाली पैसा है। संतोष पासवान नेपाल 110 रुपया। निशांत कुमार सिंह कमलावारी 10।